तोहर बेटा कथी सुनैत गया? रहै छौ। तू साँझ पहर सुतले रह घर में। हम सुतल छलिए। तऽ कथी करै छै? ज्यादे सुझाई हो ना। तऽ कथी करै छले? अब कथी कर छली से कह दियो। ठीक है, हम आ दाइ जाइ छी चौरी में से राठा कनी लाबऽ जाइ छी। हम नहीं जबो। रे तोरा नहीं कहै छियौ जाय, घरे रह। घरे रह। देखी दूरे दरवाजा पर बकरी है, बकरी साँझ है। पड़ि गेलै, कुत्ता बिलाई के डर रहै है। हाँ तो कथी हमरा सबके अगर अन्हार भऽ जेतै तऽ बान्हि दिअ घर में। नहीं, हाँ। हम नहीं बांधबौ। रे बेटा बान्हि दिअ, लेट सेट भऽ जेतै तऽ कहीं तऽ जो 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 सब कपड़ा बान्हि घर दिअ में के दऽ दिअ। बान्हि दिअ बेटा, हे बान्हि दिअ, चलू। बन्हावे के त केला नहीं हाथ धरबे या। बेटा नहीं। हाँ, जो ना। रुपैया दे। ओते हजम नहीं होए, जो। ले ले चलू, मैं चलू नहीं आहूं। ले ले करिया। ए उछानरपुर वाली भौजी जी, ए उछानरपुर वाली भौजी, तेरे बना ना है कोई? ए काकी, ए उछानरपुर वाली भौजी जी, दूरे बा। ओए हे ए असगरुआ काका छा। हे। कैला ओते चिकरी छा? चिकरे छे का तोर मतारी? हमरा नहीं हो। अपने ना हो। अहाँ साँझ के जे है से न्योता पड़लो हमरा भैया के भोज के। कथी के? छठियार के। छठियार के? हाँ। भाई भेली की बहिन? भाई सब। भाई। हाँ सब, मतलब तोरा मतारी के कह दिया है, बुझले? नौता पड़लो? हाँ, 9 बजे रात के। 9 बजे रात हाँ, के? चल कोन अइहे। दिन? आइए। आइए। हाँ, छठियार के ताजे भोज होइ छै, चलि अइहे। हाँ ठीक हिला, भोज होइ है। हो, अब समय भऽ गेलै, सब तैयारी है ना? हाँ तो आधा घंटा पहले के जे जे है ना से हजार में आता है तू सब। अब ओमन का तू छानी छो चल, ए मतलब चढ़ा देलो कि आदमी कम बेसी के लागी, तो एमर सब चीज ठीक हो। हे मर दे पर दहियो चलि रहलै तोरा तऽ। हाँ हाँ दही चीनी सब आ गेल। हाँ लेट छली तऽ लऽ ली। एमर ठीक हो ना? पत्ता पत्ता ओहि घर में है। हे मर दे गिलासो वही। हाँ तू अच्छा है। अरे असगरवा, ए या ए या नहीं अल्ले हो या अल्ले ए रे ए कना लेट है अभी। ए ना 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 ए आबा ना ए ए अमर भाई। हाँ, ए, अबे ए, जा दे रे। ए ए जानू भाई ए ए आवा छी, आवा छी। आबा आबा हां सब। बस, हां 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 पत्ता दे ला। सब कोई एके बेरी में चलि अयतै तब जे है से बाते न बुझैत रहै छी। का उछनरोपुर वाली भौजी वजह से न अली कोई जब तेरी के। ए कल तल अभिये अहाँ सबके जाय से बादे में चलब तो भीड़ भड़क्का में कल चलबै छी तो तोरी के जा ना अपना कल पर। अभी जानी जे हमरा अपने घर में काम धंधा के समय है तो चलि अबै छी। हाँ आइयो काका, आइयो आइयो आइयो। हाँ बैठा ना बैठा ना। टाइम तो भ गेल है आ मम्मी सब अइबो नहीं कैले है। हम या चले अलै। रे लोटा लऽ कऽ कतऽ जाइ छै? ये धरना जल्दी चल ना, गेट लगो ना। कतऽ चल ना? चल ना। भोज खाए। कतऽ? गैस करुआ काका नहीं हाव। बिना नोत ले जाइ छै भोज खाए? कथी के भोज खाए जाइ ये छै? देल की है, कहल कि नौता पड़लौ। रे कथी के नोता उ कहि देलकै? छठियार के। केकरा भेलै बच्चा? केकरा भेलै? असगरुआ के ता असगरुआ काका के। ए हाँ ये माय ओकरा हाँ, बुआ ओकरा भेल। भारी जाऊ में टाइम लगता है, भात सब नहीं हट जाता है। रे केना भोज दिन कै छा एहने रही तोरे? जीव दरुआ मर्दावा सब खा लेते रहे सौंसे सौंसे। रे भोज है त सबके लागी बनल होते कि एक ही आदमी के लागी बनल है? चलै छी कि ना? गोर हाथ धोइ छी सब कोइ एके बाजी सब। काले हम बढ़े छी, चले छी ना, चल गेट लगा दै छी हम। रे रे त एक आर लोटा ला ना ले। एके टाइम में भ जेतै। चल एके बाप रे छोरा। चल, चल, चल। देखो न ओकर जीव से पानी। ये चल ना चल। रे रुक ना, रे रुक ना, रे काली गोर हाथ धोखा आबै छै, तू चल। चौरिया में से एखने एलियो। हम बढ़े छियौ। एना कर बेटा, 2 मिनट रुक, हम बाहर से गोर हाथ धो के आबै छी तुरंत। जो जल्दी आ, गोर हाथ धोइ, गोर हाथ धोइ गेलै कि नहाय गेलै? गे भेलू गया कखिनता भोज में जतै। सब भोज बारी में हमर मतारी एहने करैत रहे है, लेट पर लेट, लेट पर। माय रे आइली छाड़ा। रे जल्दी आना। 2 मिनट से 2 घंटा लगा देली। चल चल बुढ़िया। चल। छौड़ा। अगाड़ी अगाड़ी चल। देख त केना करै छै। चल। चलै। चलै छी ये त। आई के बुढ़िया, तू एगो कहावत नहीं सुनले छी? भोज में अगाड़ी आ मारी में पछाड़ी। तू भोजे में पछाड़ी भ जाइ छै आ मारिये में अगाड़ी भ जाइ छै। तू त बेटा बढ़ ना के झटकार ना। आगे केना करै। आइ दिन से तोरा सबके कथू लऽ के जबौ। रे जल्दी जल्दी कर ना रे असगरवा। आबा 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 ना, आबा ना काका। जाके बैसे ना। ले आबे जा रे। आ बैठा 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 बैठा, आ बैठा ना बात बैठा में काट दे। औरो कोई छलिए बैठ बैठ हे हे पता उता के अथी करन। हां पता उता के करन। ला बैठा ये असगर छिए। बैठा जा जेन सब खैनी ना हब कमर हम त बैठ चले लिया काका कोई बैठिया या आइ जा बैठ न आइ ए ए ए ए रे बुआ रे सुनता हे आ सब इमर आवता रे। एक मिनट काका इमर ए इमर आवता ताले हम खाई ए इमर आता इमर बैठ ए इमर हां पानी भरे पानी पानी बढ़िया पानी। तोरा सबके एको गतर में लाज बीज न लगै छौ। लाज बीज एक बाप ते के दल आ सब बाप ते चल। तू हमरा सब हमरा घर में घिनाबे आयल है तू। ये असगरवा कथि के लागी लाज कथी के लाज? तब कहै छी कि अहाँ के एक कोई के हम छली नेता देने, अहाँ सब बाप ते जे चलि एलियै कथी बुझै छी? घिनाबे आयल छी हमरा दूरा पर अहाँ सब। ये असगरवा धीरे धीरे बोलू कहि दै छी। ये ना ना बाजू धीरे धीरे बात नहीं है। बेइज्जती आदमी नहीं तर बाप जिंदगी में अहाँ सबको भोजन खाने छियै। अही त घरे हमरा जाके नौता दे के जाना देने छलियै। पूछता अहाँ के बेटा की के भोज उचैलै है। ये असगरवा बुआ हमरा सबके दूरा पर बजा के ई भोज के नटंकी का बेइज्जती नहीं करू। यहाँ सब कर हमरा दूरा पाइप के एते कोई के घिनाबै छी। कोनो हमरा सबके पेट नहीं जरिया दे। धीरे धीरे देखिए धीरे धीरे कथी धीरे धीरे कथी आई कहल के चल सब आई के दिन में तू सब ए आही गेल छी हमरा बेटा के हमरा घर नौता दिया के ने आइए देलिए। आई कह दिया ये देवर का बेइज्जती देखू त माईया कथी हल्ला हम तो कोनो पेट के जरल छी। अरे बा अरे बा कथी करियो उठल पर वाली कथी बोललो? देखो त केकरो दूरा पर बजा के बेइज्जती करे में केकरो मिलते है। हां अरे असगरवा के लगरा बेइज्जती कर छी सब? बेइज्जती ई नहीं बेइज्जती हम नहीं ई सब हमरा करिए बेइज्जती। एक आदमी के नेता देने छले तीनू बाप ते चले ले कथी है प्रसादी है। अरे कथी गले चल बेटा तू गदा नौता दे हमरा कहल किया जे नौता हो चलिए। हम कहलिए नेता है गेल चली दूरा पर देबे नेता है कहलिए। हां त ये ना के कहलु कि सब चले है चुलियो लगे न चले है। देखियो अच्छा अच्छा भाई काका नौता तो दल के अब कोन नौता दे? अरे तू तो फैसा के त नहीं कहली त धिया पुता रहली ह ते की बुझतै? हमरा कहल किया मम्मी सबके कहिया चलि आब सबके। आय हां बताया आय में त तोरे गलती भेल ना। तू धिया पुता के हिसाब से कहितो है ना कि एक गोरे दू गोरे 10 गोरे। नहीं ना हमरा काहे समदर के नौता है चाहे चुलिया नेवार हमरा के त चुलिया नेवार चले हां हां हमहु खोजे छी ये खोजे या देखि देखि ना बेइज्जती करे हम छोटको काम में सब कोई एकरो घर मान बात ठीक बात नहीं भेल बुआ। रे असगरवा केकरो घरे जे नौता दिए जे जाय छी त पहिने कह पड़ी छै कि नौता चूल्हा नेवार है कि समदर का है ए कि घर जाना है नहीं है आ तू तो क्लियर नहीं कैली। आ त ठीक है त चले आले त छोरा ना अब हमरे से गलती बोली त कहबै के तारी भनसा भोज बनतै घर में जाके खा लेते सब। या सुनो हम कोनो थुकारल नहीं छिए आ कोनो हमरा घर में अन्न पानि नहीं जुड़ल है जे हम यहाँ के देहरी पर बैठ के खाओ। देखो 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 ये हम हो जाए के मुबारक है। अपन भोज तू अपने ठूस खा खा ले ना खा दिया बेइज्जती काका से है क्लियर काका कहती कि ना दूरा दरवाजा खाए त खा लू आ ना खाए त चल जाओ हाला ना चल करम की ओ अभी कह छी खा ले में हो चल बेटा चल अरे रुक ना लोटा रे रे कैला या कह ना काका तू नहीं काका बेइज्जती कर खा खा लू ना नहीं खाबिए ए खा ले। आई के बाद हमरा अहाँ के चूल्हा नवार टूट गेल। कोनो समझौता नहीं कोनो रिश्ता नहीं तोरी के गलती भइली खा ना लू। गलती माफ कैली जाओ बर बर ले जरा सब ये भोज हम हो सब नहीं खाबा। अरे बउआ अरे भोज हमर भोजे रह गेल बाबू। अहाँ सबके किनको शरम विचार न लगैया? लाज बीज तोरा सबके किनको न लगै छै? कथी के लाज से कहबे छै गे बुढ़िया ओना केला डटी छी तू अकचक भऽ जेबे भोज होबा तोरा लाज बीज खोजै छियौ तो आदमी ने फीस होती। साँझ पड़ल जाय है आ दूरा दरवाजा खराइलो नहीं है। कथी करै छियै? सुतल छियै। सुतल छियै? हमरा नहीं मालूम चला कि बाहर तो सुति रहल छियै। ओहन सवाल केला पूछै छियै? तऽ केहन सवाल पूछू? कटहर सन के। कटहर सन के सवाल ना जी कटहर में बनला सारा छै। आ ई बनि ठन के कतऽ जाइ छी मुँह में पान धऽ के? छोड़ू ना हमर बात छोड़ू ना। हम तऽ आई यारी वही यारी एहि चौक वही चौक घुमिते रहै छियै। कैला कुत्ता छी से? हमरा दांत पीत नहीं लड़ा, दांत नहीं देखा जाते कुक्को कुक्को। तो कहै छै आई यारी तू वही ते कुतिया। कुत्ता कहाँ के कुतिया। झाझुर कुत्ता। आ देख। कथी? ये सुनू ना। कथी? बाजार दे जाइ छियै? हाँ, चौक पर। कहलियै कथी? हाँ, कथी? चना चटपटी ल लेब। खाई है मुंह पर चिकन चना चौक। नहीं सुंदर। तब छुछुनर जका लगे चना चटपटी ये खाई। छुछुनर। आ कह दे जो ओना माथा नहीं गरम करू जो बाजार जाए बेर में। ए सुनू ना, कथी कहलियै? कथी? उ दुकान वाली से चॉप 10 रुपया के ल लेतियै हे बड़ मन एक है। झापर मारबू ना तो पूरे मुंह चपे चप भ जतौ। चप खाइए धिया पुता जका मुंह ना का ना बीच में दुकान। ए ए सुनू ना। कथी? हम बाहर नहीं छी। त यहाँ जाइ छी कैला? हम नहीं लाबो तो एको को सामान, धिया पुता नहीं छे तू। त ठीक त काम के चीज ला देब कि ना? कथी कह? एक गरछी ललका ऊन लेने आबि जा। ये ले ललका ऊन ले या पियरका नून ले या। नून नहीं है हम ऊन। नहीं कट।